सार आब की बुझल तोरा हैं? हमरा सबसे काम करेबे तू मालिक बनैया मालिक बनिया का तू अपन औकात बिसर गेली एक नौकर छी नौकर के कारण काम कर तू काम कर मालिक बाबा मालिक सब कर सब काम कर बुझलिया हमारे जब पूछतो तो कई सौ आदमी काम करके तब गेले घरे हाँ अरे मुंह में थाल लगा के तो देखबा एले है जब बड़ काम के लिए तोरा कहने छलुआ कि आर पर बैठ के दोसर से काम करबावला ओही दुआरे तऽ मलकिनी हमरा मरल के या उ सब पाइ पाइ जोड़ के गई दीदी देखी ना कते टाके माछ कुदलैया गई माई गई कते टाके तू कहै छी छोटके है बड़का छलैया गे उ एके पौआ के मछली हौ तू 50 किलो के आदमी एक पौआ के मछली खेबी कनी 4-5 किलो के खेबी चल ना तो बड़का चल देखली कुतरुम के गाछी है आई गई कुतरुम के दीदी कथी भेल ई फार्म में मुर्गा कहाँ कोकियाई हौ पकल काल्हि उठबैलियै मारे छलै 250 मुर्गा बेचलियो काल्हि आगे दीदी जानलियै से हमर बहिन अभी ताहि दुआरे बेच देलियै या माँ गे हम जानते तोर जीजा तोरा फोन केने हो ना तो हम प्रकार बना के रखती अखन तो कुछो खियनो नहीं छियै आ 2-3 दिन में नया मुर्गा मुर्गा के बच्चा सब रास्ता में होतो ए हाँ देखी गे ई तो खुल गेल गे सोमनी हर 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 जो उमर जो हर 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 जो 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 उमर चरगा जो देखी ता ये बकरी हो हमर देवर के फेवरेट बकरी हो सोमनी हो कते नीक ला लगी ला के सुत है ओकरा बिछौना पे ला के सुत है सोमनी के हाँ गई दीदी तोरा सोमनी के आ तोहर दियादनी के मुंह एके रंग मिली हो नहीं मजाक करे है पागल ओकरा से लाख गुना हमर सोमनी नीक है तू कथी कहै छे चल माछ देखा दै छी चल यही जीजा छटका यहाँ के घर वाली के यहाँ इन देने छिलू ना तऽ देखियौ तऽ भौजी ओना मजाक करते आय बौआ अहाँ कैला घास उखाड़ै छलियै नौकर नहि है उ सब गेल है वो ओहि मछली के दाना खुआ रहल है ना ओहि पोखरी पर अच्छा अच्छा हाँ भोरे से नहि देने छलै हाँ तब कहलियै कि अब कथी करबै अकेले बैठल बैठल नोच दै छै तऽ एते रौदामे कथी भऽ गेलै तऽ अकेले अच्छा मनो ठीक है ई सोमनी एला ना सोमनी लै अहाँ दिया ई माने पूछै छल तऽ हम कहलियै चल उम्हरे चला कहै छलै माछ खेबै माछ खायब हाँ तऽ माछ खायब तऽ हम जाइ छी पोखरि पर से पकड़ के लाबै छी अहाँ कैला पकड़बै पकड़वा लेबै अहाँ से पकड़वा लेबै निकलवा लू ना हाँ हाँ बात नहि बुझै छियै सब काम अपने करबै तऽ हमर बहिन कते सोचतै कहतै एकरा घरमे नौकर है तऽ इहो काम करी इहो नौकरे है तऽ कहू ने सब हम काम करवा लेब नौकर से अहूँ ने बोलू गई दीदी कथी देवर भौजाई फुसुर फुसुर करै नहि छी कहलियै गई? एकरा माछ बढ़िआँ बढ़िआँ पकड़िए से कहै छलियै सिखबै छलियै भौजी कहै छलै कि एहन सुन्दर अप्सरा बहिन आयल है तऽ माछ नहि खुआएब तऽ केना होतै आये जीजा तो हमरा एते देर अइला भेलै तऽ कहाँ अहाँ घुमबऽ लगेलियै यै घूमे लऽ चलब ना पहिले जाइ छी माछ लऽ के आबै छी बुझलियै आ माछ खाउ आ काल्हि से चलू बाइक पर घुमाबै छी जतऽ जायब ओतऽ हाँ जतऽ जेबै तू जे खैबे काल्हि बाइक पर तोरा ई घुमाबऽ के ड्यूटी है अहाँके ड्यूटी भेलै एकरा घुमाबऽ के होते बुझलियै होते हम कोनो तऽ कंप्लेन एलै तऽ बौआ बुझबा एकोटा कंप्लेन नहि एतै हम तऽ एते खुश रखबै कि पूछू नहि जते उमर से गम भोगने छी ने ओ सारा खुशी हमर दऽ देबै कहै छी एकरा बियाह कऽ ले हमर देवर से तऽ बात नहि बुझ बढ़िआँ रहतै हमरा अहाँ सन कनिया हुए चाही भेट गेलो ढाई लेलो कतौ धम धुसरी धूमी कनिया भेट गेल ओ नसीब फूटल छल तो समझाउ ने कहै छी तऽ पिता आ जाइए चट से पिता एने लऽ जाए अहाँ बाते नहि बुझै छियै तऽ जयबै माछ लेने आउ जाउ हाँ ओते मे लागै छै होतै लाउ ने सोमनी के कतऽ लऽ जाइ कनिया छियै के लऽ जाइ छी साथे में अहाँ चलू ने हमर कनिया बन जाउ ने आइए से लऽ चलै छी जतऽ कहबै। केना करी गई दीदी अच्छा जाउ जाउ बादमे मजाक करब जाउ होतै ला देखली कते नीक हौ से तऽ बड नीक देखी छी हाँ तोरा कहै छियौ तू राज करबे सुख करबे बुझलीही आधा आधा अपना दुनूके होतौ न लड़ाइ होतौ न झगड़ा आ तते सुधुआ गाय जकाँ घरवला बाते नहि बुझै छै चल चल रौदा हौ चल ले एकरा ले ले चल सोमनी अब हमर एहन दिन चलि एलै से आब हमरा ओ नौकर जकाँ खेतमे काम करबेतै नहि हे भगवान कथी करू हमरा कुछो नहि फुरायल खाली एक बार जे पेपर ओ हमरा हाथमे चलि अबो नहि हम बुढ़ियाके दऽ सकली हम तऽ टॉयलेट साफ करबेबै केनाहितो कऽ के हे भगवान गोर लगै छियौ केनाहितो कऽ के हमरा पेपर हाथ लागि जाय हे भगवान कथी करबै तऽ पेपर अयतै तू केना छियै कथी भेल हाँ ये एतेक कैला गरमायल रहै छी सब दिन? देखै छी जहिया से 52 बीघा वाला पेपर अहाँके हाथ से गेल तऽ एको बार हमरा प्यारो से नहि बात करै छियै। अब तब पेपर गेल है ओकरा हाथ में, नौकर जका खटबावे है सबके, आ यहाँ के प्यार पड़ल है नहीं दिमाग में रहे सब। भगवान, हम कोन लोभमे पड़ि गेलियै? एगो हारके चलते हम ओ पेपर केना ओकरा सबके दऽ देलियै से हमरा कुछो नहि फुराइ है। ओहन ओहन हार तऽ हमर घरवला लाखो आनिके हमरा दऽ दैतियै, आ एगो हम एगो हारके चलते हम सब किछु घरके बिलटा देलियै यऽ। आब हमरा अफसोस होइ हब, काश हम ओ हार नहि रहितियै लेने तऽ आइ हमरा परिवारके एहन दशा नहि होइतियै। हमरा बहुते बहुते बड़का गलती भऽ गेलै। आब हम कथी करियै? कोनो ने कोनो आइडिया लगाके हमरा ओ पेपर लिही पड़तै, नहि तऽ ई बुढ़िया केकरो नहि चैनसँ रहऽ देतै घरमे। हम कथी करू, केना कऽ के लाबू? हमरा तऽ कुछो नहि फुराइ है। केहनो कऽ के लाबही पड़तै, लेकिन ई होतै केना? हाँ गे माय गे, ई ढाई लो ने हमरा कहिया काम लगतै? आब न भेलै बात, ओकरे से जाइ छी कुछ कुछ बात लऽ लिअ, हमर काम तमाम। गे माय गे, माय छली सिखैले नरिया जी के बाजऽ के। इहे ने बजली नोरिया, कोई नरिया के बाजो नहीं छी सुनने, हम तऽ इहे ने बजबै। कथी करै छियै या? डिस्टर्ब केला करै छी? करी किया? पिता गेलियै? नरिया जी का बाजा के प्रैक्टिस करै छी, माय छली सिखैले। ये यहाँ तऽ असपट नढ़िया जखा बजि लै छी। हाँ नरिया ये ना बजी है। हाँ जो माय गई तब तो हम सक्सेसफुल भ गेली अपना अथी में। आ यहाँ जे नढ़िया जका बजै छी ने तऽ नढ़िया जका मुँह लगी हब, नीक लगै छी। ध्यान दुखाइ है? नहीं, ये दुखाई है कनी। ये होते। हाँ, केना हब हाल चाल? ठीक है, अपन कहू। ये बुआ, एकटा बात कहू? कहू ना। हे आइ नहि हम देखलियै यऽ अथीबा सबके, छोटी बहू सबके बात करैत सुनलियै यऽ। कथी? ओ सब नहि पेपर चोरबा के प्लान बनबै है। थोड़बे उ पेपर चोराबे सकतै? ओकरा सबके पता है। यहाँ तऽ पेपर नीक से धैने छी नहि? हाँ माय ही धैने। कतऽ धैने छियै? ये अहाँके केना कहि दू, माय कहलक कि केकरो नहि कहऽ लागी से पेपर ट्रंक में धैने छियै ओहि वाला साइड से। कोन वाला साइड से? केना अहाँके कहि दू ओहि कतका साइड से धैने है से। ए तऽ छोड़ि दू, नहि कहू। मगर हे ओकरा सबके पता है से यहाँ सब कतऽ धैने छी। आब हमरा पता नहीं, ओहि दुआरे एलियै हम पूछ। मगर यहाँ पेपर कतऽ धैने छी सेहो नहि कहू, आ चाबी कतऽ धैने है सेहो नहि कहू। हाँ यै, हमरा माय बड़ समझल कि से हम छी चाबी डाँर में बन्हने, नहि केकरो कहिए तऽ हम केना अहाँके कहि दी से माय चाबी डाँर में बन्हने है? हाँ, भने नहि कहै छी, एहने नहि कहू। कनिका एक बेर आरो सुनि दियौ ना, हम नरिया जी कनिक से बजै छियै। हाँ बज। गई दैया गई, सेम टू सेम यहाँ के लोला ओहने लगै है नरिया जकाँ। कनि अहाँ कुत्ता जकाँ बजियौ ना। गे माय गे, हे बौआ, हमरा कुत्ता जकाँ नहि अबै है बबू के। अहाँ बजने छली ओहि दिन, माय छली कहने तऽ। दूर, हम नहि बजबै, हमरा बड़ लाज लगैत रहै। माय के हम एखने बजा देबै। गे माय गे माय, नहि बजे लू है, करू अपना दुनू के भूख के। हाँ। गे माय गे, कते नीक आवाज अभी ने। हाँ के आवाज तऽ टन टन उठै हब। हाँ, हमरा माय ट्रेनिंग दैत रही है कुत्ता के, बानर के, बिलाइ के आवाज निकालऽ के। माय अखन कतऽ है? नहीं, हम देखली कतऽ है। आ ये एकटा बात कहू तऽ, यहाँ सब दिन के नहि सुतै छी? माय नहि सुतै है दिन के? सुतै है की? गे माय गे, हमरा तऽ कुछो नहि हाँ फुराइ सुतैत हब। रहै है की। हमरा तऽ डरो लगे है यहाँ सबके पेपर नहि चोरी भऽ जाओ, केनाहितो कऽ के उ से नहि चोरा ए लो। केकरो पता रहतै तब ने चोरी होतै। हमरो सब लग बड़ दिमाग है, हमहूँ सब चीज सैत कऽ धोइने। आब एहि लग बैस कऽ बेसी बात कहाँ नहि करू, जाउ तऽ चिकन चिली बनाउ गे ना। ए हाँ, हमरा बड़ खाय के मन करी है। ये होतै, हम बना दै छी के। होतै, जाउ। दिमाग लगबायल छल गे, हमरा से पूछऽ लागी, हम थोड़बे ने कहबै कोनो बात, हम अपने छी बड़ सीखल। ढिमकी हगाए बाप रे बा इहो छौरी के केहन ठाहि लेलक कपार ने सटि गेल ई फेर नहि ओकरा लग सटियाइल जाय कतबो कुछो भऽ जेतै तऽ गहुमनके लोक दाँत तोड़ि दै है लेकिन हबकऽके तऽ बीमारी रहै है फेर छोटी बहू कोनो चाल चालि कऽ ई छौरीके धो देतै जा मारे लिखल हो तोरा कलामे मतार बाप बाप डिरियाइ हो अबै बेटी अबै बेटी एकरा ला एते सोचैया जे नुकायल भागल पिरैया आ जाइया ओकरा दुनू ला बाप रे बा किछु नहि फुराइया गढिमके माय गय आइ गे कतऽ रहै छै छिछिया तो गे कतऽ रहै छै छिछिया शान हो रोआब हो अपना सबके घमंड हो तऽ ई अपना सबके एक कात में बैसटा ई बड़का लोक के कि जाइ छै भिखमंगनी सबमे सटल है। सुन भी कनी हमर बात कथी भेल बात करी कि हमरा से पूछे छलै जे माय पेपर कतऽ धैन हाँ गै माय गै तू ओतऽ जाकऽ भेटै छलिया करिकिया से तऽ भेटै छलै तऽ तोरा बुझाइ से हम कहि देबै से माय पेपर ट्रंक में रखने है हमरा से उ कतबो पुछलक तऽ हम निकली हम कहलियै नहि माय कह नहि केकरो नहि कहऽ लागी से हम पेपर ट्रंक में रखने छियै तोरा ससुरा में बास होइया गई माय केस बड़ मेहनत से चली मानने काल छ तो हमर काल तो तऽ सबटा बात कहिए देली कहाँ कहलियै नहि कहली कथी बजलिया तो